जब दशरथ महाराज भगवान श्री राम के 14 वर्ष के वनवास के आज्ञा देलथुन तब भगवान श्री राम सीता जी के कहलथुन कि सीते अहाँ यहीं रहू आ माता पिता के सेवा करू। काहे ई आज्ञा हमर पिताजी हमरा लेल देले छथुन तो हम जबे खाली वनवास, अहाँ इहे रहू। तो सीताजी कहलथुन कि अहाँ वास्तव में अहाँ अपना पिता के आज्ञा के पालन करू और हम अपन पिता के आज्ञा हम पालन करै छी। काहे कि हमर पिता कहले छथुन हर हमेशा सुख में दुख में हर हमेशा पति के साथ रहेला, तही के लेल अहाँ अपन आज्ञा पालन करू, हम अपन आज्ञा पालन करै छी। तो सीताजी वास्तव में ऐसन पतिव्रता हर सुख दुख में साथ निभावे वाला रहलथुन। इनकर जन्मदिन वास्तव में आइए है। तो अहाँ सबके बहुत बहुत सीता नवमी के शुभकामना है। हरे कृष्ण।